सुइया देखी आ रे पकड़ है नहीं देखियो ना भाई, देखियो भाई। सुनो ना हमर बात देखियो बैठो सुन बैठो माय रुको ना एक मिनट कथी देखियो ना हमरा पेट नहीं दुखाई देखिए देखिए हम डांस कऽ के देखा देब शांत हो पेट नहीं दुखाइ के बिहार में हमरा काम काज पड़ल है गेलै मनसा है मनसा हां खाय ला लाओ ना भूख लागल है कथी खाय ला लाओ ना भूख लागल है खाइला तो भाई कथी खाय छी तब से हम ई मैं हम तो खाना नहीं बनेलियै तो के तोर बाप आके बनत खाना गुरु या की कहूँ हमरा बड़ी जोर जोर पेट दुखाइ छल ताहि दुआरे हम खाना नहीं बनैलियै हां तो तू अपन नाटक आब स्टार्ट कर दे पेट दुखावता झूठे के हां खाइ छी झूठ कला बस हां बोला पेट दुखा नहीं खाइते साचो कहै छी हमरा बड़ी कोला सब पेट कथी भेलै, कथी भेलै? कथा और बे खाना नहीं बनौले भूख लागल है या कथी होइया कथी होइया कनिया कनिया मरे हे गदैया मर जतै कथी भेल माय देखी ना भोरे से पेट दुखाइ ताहि दुआरे खाना नहीं आरो बनेलियै। पेट दुखाइ हे कैला ओइ पर से मारै छियै दिमाग हो कि नहीं ओ बाप। पागल भऽ जेबो घर पे हम पागल नहीं हो शांत भऽ कर रह। हम जाइ छियौ बनवाला भेल आराम कर आराम आराम कर तोरा बाजा चाही ना जे पेट दुखाइया हेलो कतौ न जाइए या जा छियौ बनवाला तरकारी शांत रह होते माँ गदिया गई ये सब बुढ़िया के ठकि लेलिए हे भगवान सबसँ नीक हमर साउस है हम कोनो बात जे कहै छियै तऽ तुरन्ते पतिया जाइ हे भगवान हम तोरा गोर लगै छियौ सभे छौरी के एहने एहने साउस दिहा बहिन सहोदरी सौतीन बनलै बनलै गे सौतीन सखी रो तेरी तो केना छै मुँह उठेने ना भाई कथी कहियो कथी भेल घरे खाना नहीं बनौने है कहे पेट दुखाई है पेट दुखाय हौ हाँ रे तोरा कहै छी तो तोरा दिक लागि जाइ हौ तोहर घरवाली एक नंबर के नौटंकी बाज हौ झूठे के बहाना बनबी हौ वो मालूम है हमरो एक नंबर के नौटंकी बाज वो नानी ठीक होतौ तो केना हेतै? एना कर ओकरा डॉक्टर के बजा के आन आ झूठे के कहीं सुइया दियाबै देखी अपने सच्चाई बाहर चलि अतौ बात तो सही कह कैला कि हमर कनिया कथी कहै छलै कथी तोरा कनिया दिया बोले सुइया से बड़ डराई अरे भाई सुइया से डराई है हाँ बस सिंपल उपाय डॉक्टर के बजा आ कहीं पेट दुखाई तो सुइया देतै अपने देखी ना सही बात बजला भाई चाहे छबी ते बजा के जो हाँ सर I काल्हि के कन्या से होना नहीं सुधरे वाला जखने पकड़ती ना तब पता चलते चलू डॉक्टर साहब अहाँ की करब सिरिंज छै ने सिरिंज में सुइया लगा के ओहि नाक से पहले देखायब वो अपने डरेती ने अच्छा एकर बाद होता ओकर नौटंकी के पर्दा फाश भऽ जेतै ए तो चलू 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 आये भौजी बहुते पेट दुखाइया हाँ ये बुआ बड़ पेट दुखाइ हम की कहू आये दवाई नहीं खैलियै नहीं खैलिया भऽ गेला कनिया हे भनसा भात कऽ देलियै तोरा नहि आराम भेल हँ नहीं माय नहीं आराम होइया दुखाइते तऽ दुखाइते देखै छियै बौआ भोरे सँ होइए एहिना केने सबटा काम काज केलियै कहने छियै छौड़ा के रे कोनो डॉक्टर के बजा कऽ आनि दे इलाज भऽ जेतै तऽ ठीक रहतै छौड़ा नहि एलै अखनी तक चिकन डॉक्टर से देखा दियो बहुते कुहरी बड़ी कहने छियै खांसी चौक पर के छलै बिखमा डॉक्टर ओकरा कहने नहीं माय नहीं डॉक्टर के नहीं बजाउ न कैला? 10 दिन आराम करऽ धूम ठीक भऽ जइबै देख आराम के तऽ बात नहीं है तो जते आराम करबा हम काम काज करबो डॉक्टर अबै है एको दूगो गोटी दवाई देते तऽ अपने ठीक भऽ जेतै होतै तऽ आयो भाई तुम आगे घूम वाली नौटंकी वास्ते नहीं है आओ चलो ना वो ये नहा ये भाई या भक दे बना छे अब तोरा अपन काम कर दे सर लिया लिया चलू ए हां या कथी कर छे घरे जा ना हम बिहार खिलाए जाइ छी डॉक्टर साहब लाइन लेली हां लाइन देलिए डॉक्टर साहब एना नीक से देख दियौ के हां हम जते पेशेंट बाप रे बाप चल जा जाओ जाओ चलो ना देखै छियै हवा बिहारी आबि गेल शांत रहू शांत रहू अबै है एक भोरे जाय एको गो काम सीधा से नहि करै है केहन आदमी है कपार ने सुति गेल ए बड़ी खांसी चिचियाई साथ रहू ना कनिया साथ रहू ना हम छी ना या छोड़ब नहीं साथ साथे में रह यही पेशेंट डॉक्टर साहब नमस्कार नमस्कार देखी दर्दे छरपटाइ है की कहू हे जखने कोनो काम धंधा कर जाइ छियै आ कहै छियै ओना बड़ बढ़िआँ रहै। ए, लिए लिए चेक करै छी। आ दर्दो बीचे ने उखड़ि जाइ। हाँ, साँस लू लम्बा लम्बा। हाँ। मुंह मुंह बंद करू तऽ। हाँ। लंबा सांस लू तऽ। बुझल अखनी ओते रवि भाई समटके है आ देखिए समस्या तऽ नहीं है कुछो। समस्या नहीं तैयो पेट कैला दुखाइ है। एगो ई बड़का सुइया दऽ दियौ जैसा कि आराम भऽ जाय नस में। अच्छा हम एकटा सुइया लगा दै छी बुझलियै, ठीक भऽ जेतै ना? हाँ, इस डॉक्टर सुइया साहब ताकत वाला होइ है लला ना। नहीं गोटिया दऽ दी तऽ नहीं होती। ए, गोटी वहाँ नहीं होइ। नहीं नहीं सुइया से जल्दी ठीक भऽ जेतै, गोटी तऽ खेबै तऽ नहीं हम बात नहीं यहाँ सब बुझै छियै, हम सुइया नहीं लेबै। ऐ लऽ लू ना, कहूँ ने बड़ जिदा छी, दर्द करैया ना, ठीक भऽ जाय। दर्द बच्चा ठीक भऽ जाय। नहीं गोटी खा लेबै तऽ ठीक भऽ जेतै, यहाँ सब बाते नहीं बुझै छियै हमर। गई माय गई माय माय हम सुइया नहीं लेब। ऐ कैला वाला करै छै नहीं दे दे। गई माय कते मोटे सुइया है के देखता बूढ़ भऽ जेतै माय, हम नहीं लेब सुइया। नहीं, नहीं, नहीं लेब। नहीं देखियौ ना, सुनू ना हमर बात, देखियौ बैठू। माय रुकू ना एक मिनट। कथी देखियौ ना हमरा पेट नहीं दुखाइ, देखिए देखिए हम डांस कऽ के देखा देब शांत हो गेलै। नहीं दुखाइ के बिहार में हमरा काम काज पड़ल है। एकेटा सुइया लगा डॉक्टर साहब अहाँ नहीं बुझबै, सुइया दिए के जरूरत नहीं पड़तै। अच्छा। ताकि आप केना भेल मैच देखा देलकौ, बुझ के देखा देलकौ, ई नटंकी बात हौ। गाय दाई या देखली बौआ, देखली ही बेटी पुतोह कई छेछा रहतै गाय। ए प्रिया ता त पहिले कहै छली एक नंबर के नौटंकी बाज है। आबे करै छै हम। देखी। हाँ, तऽ कथी तो बुझै छी, हे। छोड़ि देबा। एकरा त आब पहिले त नौटंकी से दुखाइ छलै, आब एकरा सात चुका की भेल हौ? आ कतऽ भगै छी? लबरी कही के कई दिना से देखै छियौ बौआ, जखने कोनो काम कहबै तऽ 80 मन के पानी भी गिर पड़ै है एकरा देह पर। राति के मारि। आ एकरे देखा सीखी भाई पूरा टोला के अथी सब करी कन्या। नीक करै छै तो नीक करै छै, आइ काल्हि एना जे छिछिया निवार छिछियाइत रहतै तऽ मारे पीट कऽ सुनतै। रे छाड़, हाँ। भोर सब उठ ओ माटी पीटा वाला मुंगरी हो, 4 मुंगरी का दही हड्डी पसली एक कऽ। नहीं नहीं हम आब गोर लगै छी, हम सब काम करबै आब हम। जब बर्तन मज के जो बर्तन मज के तऽ सुइया अहाँ डॉक्टर साहब छोड़ि दू, हम ही मुँहे कने सुइया घोटि देबै हम। दैये दियौ सुइया, दैये दियौ। एगो सुइया लगा जा। एक नंबर नौटंकी बाज रे अहाँके बौआ, पुतोह। रे बौआ, रे हठो घड़ी मारबी जे तऽ मरिए जतै। एगो सुइया लऽ ले, जखन तऽ सुइया देखाइए देबै तऽ अपने काम बुझलही ना। लऽ। काकी जाइ छी। ए जो ना ता तोरे सब चलते तऽ बिगड़ि गेल। ले चलू, आबै छै बतिया ले झूठो के दुकान में बात में लगा दै छी। ले चलू, हमरा टाइम बर्बाद अहाँके सबके। जो बौआ रो जो। बड़ बढ़िया पुतोह काकी। चल जो जो एहने राख। चल जो चल आदमी चल जो। गई तैया गई तैया गई कोरनिया धोछनिया के हम के बेटी है भीख मंगनी के गई गई एक के चिल्लर के धकरनी मौत के ठेक लेलकै। हाँ एक बरिस से हमरा नौरपन करबैत करबैत हमरा डाँड़ पीठ दुखाइया, आ तब कहैया ई दुखाइया ओ दुखाइया, कोन बिरमैया के बेटी। आई my हाँ बर्तन कथी लके मजिए? कथी लक अपन मुंह छ हे नूरा सन के मुंहे रगोड़ दह। छै नहीं है भैया वो तो सामान नहीं है। कपड़ा लऽ कऽ कपड़ा लऽ के हटाबैया, ओहिमे खर होते, खर के अब माटी लऽ कऽ मझिया जा होतै कि सुइया हमला। नहीं नहीं सभ्य बर्तन मज आब एकरा बौ के हम कहै छियै फोन कऽ कऽ एगो बड़का सुइया हमरा कनकिरमा के आनू गा, तब एकरा पता चलतै। हाँ my कहलिए कल चले कि मोटर चले है? नहीं पोखरी ने चलि जा। पोखरी? हाँ पोखरी ने चलि जाय अपना नैहरा आ चिचिया हवा हवा ओ कल चलब या कि पोखरी में जा मारब सौतीन के बेटी अखन के हम चुपे चापे गेले कि नहीं गेले नौटंकी तो हमरा पहिने कहि दू ना कथी लके धोबै। हाँ बस सरफ साबुन से धोबिहे चल। हे तऽ भगवान तऽ कल चले कि मोटर? मोटर मोटर चलो होतै स्विच दऽ देबै। हाँ बाउ के जान छियो स्विच दऽ दै छी। आब देखी आब रोरगर सने रहबै तब तक कि मौगी हमर बात नहीं करत। हमरा तऽ बेटा कहै छल हम की my कथी कहलिए राति में कथी खाना बनेबै? कथी जूता चप्पल मुँह ठुनका लात हियर सब बनबै। उ खैबै अहाँ? हम कहले तो तोरा जूता चप्पल तोरा नीक लगैया? आय हमरा अपना हाथ है देने, चुपे चापे काम क क खो। गोर जा गोर जा गोर जा ले ले जा दम दही दम दही दम दही दम दे। हाँ आगे गो गोर हाथ पकै छै नीक से। तू छी कहीं के तो हमरा ने चिन्हले है। चीर देबो एके बाजी रोड पर फेंक दे, कोनो पुलिस बा दरोगा नहीं हमरा पकड़ो। जा जते दिन हमरा हक नोरे कोने ले है एक बरिसा काम करना में माथा दुख आय, त तहिना तहूँ आब काम करब, हमर सेवा कर जा। कहलियै माँ, यहाँ के जोती छै, हमरो डाँड़ दुखाय माय गई। ढिलता ढिलता ढिलता।